एक्शन। ये बौआ नहि भेल खोड़ा काटल ये? भए गेलै, आबै छियै। तऽ देखियौ हम कते देलियै केला, बद ओहि आर पर देखियौ तऽ 2-4 टा केला रहि गेलै, उखाड़ना आबू तऽ। अकरा हँ हेतै भौजी, हेतै। जल्दी लए कऽ आबू तऽ बान्हू बोझ। जल्दी उखाड़ू ना ये। उखाड़ा के करनी ये। आई मेरे वएह टा बचल रहे, लऽ कऽ जल्दी। अते मजबूत केला तऽ जड़ होइ छै ने। आ ओहि केला मजबूत से जड़ि मजबूत अहाँ छै तखन उखड़ैया। कते फड़ी छै एवरी। तऽ अबरी हाल छै बढ़िया ताहि दुआरे। हाल नहि ये, एवरी करोना नहि छलै ताहि दुआरे एते फड़ भेलै ये। केलाइयो में फड़ हेतै करोने देख कऽ। तऽ आदमी में करोना ढुकि गेलै, एहिमे नहि ढुकल रहै। नहि, धान आर मे केला आर मे नहि ढुकै छै। नहि ढुकै छै, केना ने केना भए गेलै। ए तोताराम। हाँ की रे? धान काटे के छै, भौजी के कहती ने जे जाके काटि देतियै धान। कथी गेली रे? धान काटे के छै, हमरा खेत में धान कटि गेलै अड़ोसिया पड़ोसिया के ओहिना लगलै। ए तू की बाजली? तोहर धान काटे ला हमर भौजी जेतै? तऽ जेतै ना। तोरा से कम खेत छै रे, मकान छै रे, टीवी लगेने छै। ऐ 42 इंची करे। सब दिन जाइ छलो काटे ला हमर धान, तऽ कहै छियै तऽ कहै छी बहुते धनिक भए गेलियै। तब कथी रे? नहीं जेतो हमर भौजी, अपने काम करते रे। नहीं है भौजी? हाँ। अरे तोहर भौजी एहन लाले चिकन कपड़ा पिन्हने हेतो रे। तोरा सब भौजी से नीक पिन्है छै। अरे जे अपने घर में रहिए। धान काटे के छै। नहीं जेतो रे। जा तो हट। धान अरे। काटे जाइ छै। ये धकलै छै किया? ए चल रे। नहीं जाके जो तो खाय लए तारा भेटबे न करै छौ। कथी गेली रे? अखने छाली के मुड़ी तोड़ के एलियै रे। छाली कते छाली से तऽ हम देखै छियौ। नहीं हो जी, कते गम गम करै छै। छाली खेलियै तऽ सेंट नहि देता से कहू तऽ। हाँ। अपना तऽ दूध उठौना खाइ छी, भैंस रखबे ने करै छी रे, कोढ़िया के तऽ। पैसा छै तऽ उठौना नहि भेटै छै। हाँ, खा ले। हुड़िया, बाप के हुड़िया। हुड़िया खा ले, तू बड़ बढ़ चढ़ के बजै छी। नहीं जेतौ धान कटल रे, की करबी रे? छाती ओना सनकाबै छी किया? देख लियौ, अगर समझा दे ने तऽ कथी छी? कथी रे? फड़िया, फड़िया रे। फाड़ि दियौ ने यै। ए, तू सब दिन अब ओ बाप गो बाप। छोड़ि दियौ ने। के छी रे? मार मार देलकै, मार देलकै। हमला छोड़ि दे। हमला हमर भौजी के काटे धान काटे ला। छोड़ि दे। सब दिन धान काटे छलै, धान काटे तोरा नहि भौजी के कहबै? धान काटे लए नहि कहतो, नहि जाके मन छौ तऽ कहीं ने नहि जेतै। कहलियै नहि जेतै। सड़हा पड़ा जोकाँ जे एना बाजारे लगै छी, इएह छै तरीका मनुख के। मनुख के जिंदगी भर धान काटलकै एकर बापो माइयो सब, आइ भौजी के काटे लए कहलियै तकरा बड लागि गेलै। ए बोक नहि बता, जाते। ए बोक बता से तोरा के कहै छौ लगै लए? हम तऽ अकरे ए, कहलियै जे धान नहि काटे जेबै धान काटे लए तऽ एकरा कहि देना चाही ने। तऽ ई सब छाती के हार गप तोड़ि देलकै। छाती के हार तोड़ि देलकै। पुलिस के घर नहि देखने छियै। जाइ छी हम केस करबै एकरा पर। छोड़बो नहि तोरा। छोड़बो छोड़ि नहि दियौ ने तोरा। बौआ, यै, की लगेबै मातबर लोग और से अपना आरके कोन अब बड़का तोरा छियै? के बोलै लड़ो हैं? ए तोरा बाप के घर छै तऽ हम नहि जा सकै छै। एकरा के मारैत रहबी तू। बात बढ़ के जे बात करबी। कहीं तू गवाही सुर बता, बकेल आदमी कहीं का। भैया चलो ना गवाही दियो, हम एकरा पर केस करबै। हाँ। तोड़ देलकै छाती के हार। छाती के हार। छोड़ि दियौ बौआ, एहि सबसँ मुँह नहि लगाउ, कहै छी ने। लफुआ आर छै। बसिया भात खाना छै, दूध खाना छै, गणल गणल के हनिया। खुला। एकर भिड़ी ना। ए लगे लगे। सब सबसे कहै छै भिड़बे करबै। आ पुलिस के डंडा है। ना करबा। 7:45 बजे लगतै पुलिस ना। के डंडा नहीं खेना चाहिए, तो बाप से भेंट छोड़ि नहीं देतै ने, ई सबसँ छोड़ि मुँह देतै ने। लगबै वाला छै। जाउ ने, हम कामर धान काटैये लए ए, जेबै काल्हि। चोर आर जे तब पुलिस के डंडा खेना हेतै की? देखलियै, हे, फेर कहियो मुंह सम्हार के बाजेला। चोर छियै हमरा का। तब ने पुलिस के डंडा खेने छी। चुपो नहीं आइ तो ताराम, चुपो ने, कते झगड़ा करबै सबसँ? यौ, नहि करबै। और जाउ ने, नहि झगड़ा करबै, जाउ। हम एबै काटि देल, छोड़ि दियौ, अहाँ सब के नहीं ये काटे के मन तऽ कहियो ने नहीं हाँ, काटबै, नहि कोई काटबै। जबरदस्ती कहियो अहाँ कोनो काटे कहै छै जबरदस्ती छै। हम कहलियै तऽ नहि भेलै। तू के छी रे? तू की छी रे? मुँह नहि लगा छोड़ा हमरा से, नहीं तऽ देखाइए देबो। सनकल छै ई, मुँह नहि पूरा लगा। गाम में सबसँ सनकल छै। बुझ जाई। अकलेल बकलेल ढहलेल धिया पुता से नहीं तऽ छोड़ देबै। हाँ, छोड़ि दियौ, बोझ बान्हू, चलू। एहि सबसे की माथा लगेबै जते माथा लगेबै तते ई सब दौड़ उठा हाँ चलिए के छोड़ दिए नहीं तो वह ना दूटा छोड़ा के तो उठा के पटक दे दिया गन छोड़ दियौ छोड़ दियो झगड़ा करबै हमरा सामने में हमरा भौजी के लोग अपमान करते बदला चुका लेबे हम ए काम करे ला कहलकै धान काट ले कहलकै तऽ अपमान भऽ गेलै अपन काम करे छी ने तो मिले का कहते ना तऽ की करे छौ खून कर छौ तोरा भौजी का अते जोर से कहते रोप रे काम आइ कल ओना नहीं के अरे तोरा की कहतौ मालिक कहते यो धान काट दिया चुप अंग्रेज छै ओकरे एहिठिना मारि देतै ने कतौ। ओकरे एहिठिना कारा घोंटा खा कऽ भात खा कऽ जवान भेल छियै ओकरे धक देखबै छी रे की करे जिंदगी भर हमहूँ हमर धियो पुता ओकरा लग लागल रहतै तऽ तहिना के कही ने हमरा छुट्टी नहि छै नहि जेतौ का? बाजारे लगै छियै ओकरा हार छूट जेतै तब चलो ये ओकरे पार्टी में छै एक पैक दे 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 साँझ के ओकरे पार्टी में चल गेली पकड़ू पागल पागल कहीं पकड़ू का ना दारू पिया दियौ तऽ तकरे साइड रहत ओकर दवाई देत अपना गरीब का कोनो इज्जते नहीं छै गजब आदमी छै हमरो छुट्टी हेतै हमरो मन हेतै रुपैआ पैसा कमेलिए एते दालि छै धान छै बकरी छै भैंस छै गाय छै ओते काम अपन छेबे केलै छुट्टी हेतै तब ने गरीब ककरो इतना जेतै ये अहाँ आरके पहिले बौआ एकरामे धान काटै लए जाइ छल तब ने कहलियै ले उठाओ हम ले जेबै ले चलू हमरा सामने में हमरा भौजी का अपमान ओकरा तऽ हम चॉकलेट चलू भौजी ये हाँ लाबका भात आ केला के दाल ये करबै बजर खसुआ धान छौ खेते में खैन आ तू पहिले लबका दालि आ लबका चाउर के भात खा लेबी कि धान काटबी ओकरा उसन्नी सुखेबी तब ने तऽ दालि के करबै ने लए जाइ छियै तऽ तऽ दालि सुखल कहाँ छै ये सुखल नहि छै तऽ की हेतै तऽ अहाँ पीट सकबै तऽ चलू पीटब तऽ खड़े सुखलो के तऽ पानिए मे दै छै ने ये सुखलो के पानिए मे ने दै छै इएह करै छी नहि तऽ हमरा